नमस्कार, हमर नाम अछि डॉक्टर विभाष चंद्र मिश्र। हमर घर थिक मिथिला में सुपौल आ हम पिछला 28-30 साल से अपन परिवार संगे एहिठाम लंदन में एकटा चिकित्सक छी। एतौ के एकटा अस्पताल में कंसल्टेंट यूरोलॉजिस्ट के रूप में काज कऽ रहल छी। हमरा सब प्रवासी मैथिल सभक एतऽ एकटा बहुत सुदृढ़ संस्था अछि, मिथिला कल्चरल सोसाइटी यूके, जाहिमे हमसब भेंट मुलाकात आ रमन चमन तऽ करिते छी, मगर ताहिसँ व्यापक हमरा सबके एकटा इहो उद्देश्य अछि जे मिथिला आ मैथिली के जे कला, संस्कृति आ संगीत छै तकरा जीवंत राखऽमे हमसब यथासंभव सहयोग करी, ओकर सम्मान करी, ओकरा सेलिब्रेट करी। ओही क्रममे आइ हमसब स्मरण कऽ रहल छी हिंदी आ मैथिली साहित्य के महानतम में से एक, मिथिला के गढ़ में जन्मल कवि पंडित वैद्यनाथ मिश्र का, जे हिंदी साहित्य में कविता केलनि नागार्जुन के नाम से आ मैथिली साहित्य में यात्री जी के नाम से। यात्री जी देखऽ सुनऽ में बहुत छोट कद काठी के लोग छलाह, मगर व्यक्तित्व आ कृतित्व में महामानव। रहन सहन में सरल से सरलतम, लेकिन स्वभाव आ तेवर में शहंशाह। विद्रोह हुनका कण कण में छलनि। कुरीति कुप्रथा के प्रति विद्रोह, तानाशाही के प्रति विद्रोह, गरीबी भुखमरी के प्रति विद्रोह, जे किछु अनुचित छै तकरा प्रति विद्रोह। मिथिला के एकटा बड़ा जबरदस्त कुप्रथा छलै बहुविवाह आ बेमेल विवाह। अपने सब परिचित है। बहुविवाह प्रायः समाप्त भ गेलै, मगर बेमेल विवाह एखनो भ रहल छै। आइ ओही बेमेल विवाह पर प्रहार करैत हम यात्री जी के एकटा कविता पढ़ल जा रहल छी। कोनो कलाकार कथाकार के महानता के एकटा कसौटी छै जे कलाकार ओ महान भेल जे अपन श्रोता के, अपन दर्शक के, अपन पाठक के अपना संगे हंसा सके आ संगे कना सके। हमरा आशा अछि जे एहि कविता के रसास्वादन करैत अपना सबके हास्य, व्यंग्य आ आंचलिक भाषा के जीवंतता के गुदगुदी तऽ लागबे करत, मगर ओही संग एहिमे जे अंतर्निहित करुणा आ व्यथा छै ओकर अनुभव कऽ कऽ आँखि सेहो भरत आ रोष जागत। आ जौं ओ रोष जागि गेल तऽ यात्री जी के लिखल आ हमर पढ़ल सार्थक। तऽ प्रस्तुत कऽ रहल छी विद्रोही जनकवि यात्री जी के कविता, जकर शीर्षक थिक बूढ़ बर। घर छलनि बरक कमला कात, घर छलनि बरक कमला कात, करै छला खेती साँझ पर। जखन मरि गेलखिन तेसरो बहु तऽ शौख भेलनि ब्याह करी फेर की कहू। देखऽ मे सुखायल पकठायल काठ, रुपैया लऽ बूढ़ा पहुंच गेला सौराठ। देख कऽ बूढ़ बड़ के चटक मटक, घूमैत घूमैत पहुंचला एकटा घटक। कहलथिन हजारेक टका लागत, विध व्यवहार में 100 से ऊपर लागत। तखन बेसी नहि, गोटेक 50 देब हमरो आ विधाता संगे आशीर्वाद लेब हमरो। 100 में 1 अछि कन्या भोग हो, सोना में सुगंधक संयोग हो। सड़ल घूरी के केलनि एकटा एक्का, बरक संगे गाम पहुंचला बाबू आ कक्का। पसरल भरि गाम बूढ़ बरक पात, एहन कन्या आ एहन अहिबात। ठाढ़ होइत तऽ लागैत धनुष जकाँ, कथी लड़ता एको रति मनुख जकाँ। दाढ़ी बनाओल, कपचल मोछ रहनि, नाक जेना टिटहीक चोंच रहनि। चिक्कन माथ छलनि काउछक पीठ जकाँ, लागे छला असर्ध जकाँ ढीठ जकाँ। ई सब देख मायके लगलै केहन दन, तामसे घोर भऽ गेलै ओकर मोन। दौड़ल बाबू लग, लागल कह कह, बिखा दे नोर भऽ कऽ लागल बह। ई की कयल, कोना आनल, कमलक कोढ़ी लए ढेंग कोकनल। बेटीके बेचलहुँ मड़ुआक दोबर, आ बूढ़ आ बकलेलसँ भरलहुँ कोबर। एहिसँ तऽ जन्मते ही मारि दितियै नोन चटा कऽ, बेचारी कुहरिते तऽ नहि घेंट कटा कऽ। पियर झोरी दिस आंगुर उठा कऽ बाबू कहलथिन रुपैया देखा कऽ, दूर जाओ, शुभक घड़ी में कनै छी की? छौड़ी के दिन घुरले बुझै छी की? 100 बीघा के हैत बेटी मलकाइन, के हैत हमरा बेटी एहन धनकाइन? अहुछिया कटलक मल्लक हाथ, बाबूक आगू माय झुका देलक माथ। विवाह चतुर्थी भेल सब संपन्न, ओ ससुर धन्य ई जमाय धन्य। बूढ़ा नाचय लगला हरखे, दुरागमन भऽ गेल सोझे बरखे। अपन लोक छलियनि लऽ अनलनि, आ ताला कुंजी चाभी सब हाथमे दऽ देलनि। हमरा गरामे पड़ल सोनक सुइत, आ चलऽ लागल घरमे सब पर हमर जुइत। मुदा हृदय अछि हाहाकार करैत, मुदा मोन अछि हाहाकार करैत, कोढ़ अछि ध ध ध जरैत। छुच्छ कोर आँखि मे अछि नोर भरल, ककर हेतै एहन करम जरल। तैं होइए मोन मसुआइत, जोरे राक्षस जोरे पुरुख जाइत। तोरे मारल हम सब मरि रहल छी, केकिया रहल छी, कुहरि रहल छी। मोल लेबें तो हमरा टाका दऽ कऽ, कनबै छें बाप भऽ कऽ काका भऽ कऽ। पानि एहन भेल दिन हमर, कतेक कठिन भेल जीवन। मगर कहबै की सुनते के आए, फाट हे धरती समा हम जाए, फाट हे धरती समा हम जाए।